हवे देखियौ आ पपीतामे की भेटै छै देखियौ देखियौ हे देखियौ लटकि लटकि कऽ हमरा सब दिस बानरो आतंक मचा देने अइ ने किछु सुखाय लए देबै तऽ किछु अहाँके होहे नहि देत गहूँम देबै गहूँमे लऽ कऽ भागि जायत देखियौ कतेक आतंक अइ हमरा सब दिस केने बानरके अहूँ सब दिस गाँवमे अइ बानर देखियौ बानरके प्रकोप कतेक छै हमरा सब दिस देखियौ बाले बच्चे सब चलि अबै छै हे देखियौ हे देखियौ मुँह तकै छै ततेक छै भऽ गेल एहिपर ककरो कोनो सुधि बुधि नहि छै आ ई प्रायः सभ गाँवमे देखै छियै ई भऽ गेल छै फूल तूल अबै छै तऽ हल्का मचा कऽ चलि जाइ छै यौ कोनो डर भर नहि छै एकरा सबके देखियौ चारू तरफ छै हे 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 ता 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 ता। कोठी डर होइ छै से देखै छियै ई मुँह मनु मनुखे के रूप छै ने हँ, आहि रे बा ओहने मुँह सभटा मनुखे जकाँ छै जब एते ज्ञान मनुखके कतऽसँ एलै? बड़ तेज होइ छै। हँ, बड्ड तेज होइ छै देखियौ देखियौ लटकि कऽ हुए ओतऽ खाइ छै किछो रहऽ नहि देतै यौ ना हँ कि हौ हौ देखियौ हौ देखियौ हौ देखियौ आ पपीतामे की भेटै छै घरमे अबै छै तऽ बड परेशानी कऽ दै छै हौ देखियौ घरो चलि जाइ छै पपीता पर गेलै हिलबऽ लए ओकरा आ ई आ देखो सब लागि गेलै एकदम टूटि पड़ल छै जेना तोरे सब लए रोपने छी लताम रे हाँ ई बकर बकर जे सुनैया